हेलो। हाँ हेलो। हाँ पारे जी। हाय हाय, क्या छा रे, क्या छा पारे जी कहे वाला? रे हम ढोरहापुर के ढोरवा बजै छी। रे तोरा बाजै के तमीज नहीं छौ। हाय पंडित जी नहीं कहे हौ। रे कहलहुँ कि अखनी अहाँ कतऽ छी? हम अखनी छियौ आरी बारी में। बारी में छियै? केकरा बारी में छियै? आरी बारी में छियौ, उद्घाटन करै छियै रे। ओ उद्घाटन करलियै आरी बारी में? हाँ। रे तऽ कहलहुँ अहाँके जे परसू खिना हटिया पर कहने रही आय हाँ। उ बरखी वाला बात। हाँ। दादाजी के बरखी है तो एहिमे अहाँ अइतियै नहि भोजन करे ला? अच्छा अच्छा, हैया आरी बारी में उद्घाटन करै छियौ। हाँ। आ सोझे फटाक से तोरा उतार दियौ। जल्दी आबियौ, सब चीज के व्यवस्था कऽ चुकल छियै। एकदम सब किछ के व्यवस्था करने रही है। हमें बहुत दुकर भोजन करबो आ सोझे विदा हो जेबो। ठीक ए, है। सुन ले सुन ले सुन ले। आय। कहलियौ दही रखने रही बेसी के। ठीक है ठीक है, आबू ना पंडित जी, कोई तरह के दिक्कत नहीं है। ठीक है ना। रे बौआ रे, की कहलखुन पंडित जी? आबै छथिन ने? आरी बारी में उद्घाटन कर रहले है। हाँ। हाँ, तो उ कहलकै जे तुरंते मंत्र के उच्चारण करबै, हमे तऽ पहुंच जेबै। बस आबि रहल छै। सब चीज व्यवस्था कऽ के राख। कनिया, हाँ। राति जे कोनो दही पौर देला से देखलियै एको बेर जे नीकसँ जनम लै? किया तऽ पंडित जी सब जे खाइ छथिन तऽ पूरा छल्ला ओकरा एको रत्ती पानि नहि छूटल रहबाक चाही। जल्दी ले दही के मटकुरी ला ले तऽ जल्दी। देखिए। माय कहलिए दही की लबिया, रात खुमा दूध औंट के मटकुरी में गेली धरे लागी हाँ। कि ओंघरा गेले। बे देखी। दाय गे दाय, आइये कनिया। हाँ। ई जे एखन कहलिए हन सब पंडित जी आबि रहल छथिन, एखन भोजन करथुन आ तब ई बात कहै छी आब सब दिन के ढलिए रह गेलै। कतऽ से दही के भोर में कहला व्यवस्था? बिसरि गेलियै। है, हमरा कहला तू गे, हमरा कहला जे हम कोनो व्यवस्था कर दिए चौक तोरा पास आनि का आय। अब बुझियौ तऽ पंडित जी कथी खेतै? अब कथी खुएबे कहू? हाँ। कथी खिएबै? हाँ। सुनू, अभी आम के सीजन है। हाँ। जाओ उम्हर आम के गाछ दिसा ना, आम दू चार गो तोड़ के लाबि लू, वएह के आम चूड़ा भोजन करवा देबै। रे भऽ बौआ गेलै। रे बेजती भऽ जेबै। ठीके कनिया कहलको। हाँ। रे एखन गाछ सब पर पाकल पाकल आम हेतै रे एकदम बौआ। पकल पकल है। जो आ। बताय छै इएह खेलाड़ के तू बात मान रहले हैं। ठीक आय, है, ना, कहै छी तऽ केना कहि देबै? पंडित जी के रहूं चोरी के आम खियबै ला का आय? अरे चोरी रे के आम एतऽ से तू आना जानै बुझबै। छी आ एतऽ हमर पुतोह छै, तीने सास पुतोह जानै छियै। पंडित आ जी एगो ने बुझै है। एगो जे छै से हमर बहिन छै, आब के जानै छै बता? ई ढल्ली के दही के हाँ, बाबा। मटकुरी फुटलौ तऽ हमरा नहि कहले। आय, बिसरि गेली कहले। कतऽ जाउ, केहन कतऽ केहन छै से- कनिया? जो ने रे जो ने, एते काल बात में जल्दी बौआ झट सन आम तोड़ के पट सन लऽ के अइहे। ये कनिया, ये कनिया, अहाँ बेजती करा देलियै। अब की कहबै, हम कहले बिसरि गेल छलियै। आइ देखियौ पाँचमा बरखी छै आ एहिमे जे छै से दही के मटकुरी फुटनाइ बहुत जे छै से असगुन भेलै। ई की केलियै अहाँ? तऽ ओ आइ नहि फुटलै, काल्हि फुटलै। एखन ढोलवा कच्चा चले। भेलै। पंडित जी आबि गेलखिन। पंडित जी आबि गेला। रे ढोलवा। हाँ हाँ, गोर लगै छियनि पंडित जी। एलखिन कते एकदम सोहागवती रहू, सोहागवती रहू। गोर लागै छै पंडित जी। आ सोहागवती अहूँ रहू। कनिया ई पानि फेकू आ दोसर पानि लाएब। ना लाबै छी। गोर लागै छै पंडित जी। आ एकदम सोहागवती रहू अहूँ, एकदम घर सब हरियर फुलल रहे। किया एते बेर कऽ देलखिन पंडित जी? आओ पंडित हटू जी, आओ। साइड हटू। आओ बैठू। जाय देव कि नहि बैसै ले? हाँ हाँ बैस। आउ ना, आओ पंडित जी बैठू। बाप रे बाप। श्री कृष्ण राधे राधे राधे। बैठू बैठू। अखन तक तऽ बौआ आम लऽ कऽ अयबे नहि केलियै, आम लऽ कऽ आ पंडित जी आबि गेलखिन। की गुदुर फुसुर केने छी अहाँ सब? आँय, कोन चीज के विलम्ब है? जल्दी करू ना। नहि किछो नहि विलम्ब छै पंडित जी, सबटा ओरियाइए रहल छै। हट, कथी ओरिया? हैया तऽ देखै छी कोनिया में एक कनमा हवे चूड़ा लऽ के तऽ राखि देने छी। नहीं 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 पंडित जी, ई दही के मटकुरी सब कतऽ गेलै? आँय छै ने दऽ रहल छै। ला जल्दी सब। घर धीरे धीरे आनै छियै। बात करे है। हाँ, पंडित है, जी। कथी एम्हर एम्हर हुलुक बुलुक मारि रहल? अच्छा अच्छा, तब तक चूड़ा जल्दी करू ना। आनै छै दही। एक तऽ हमरा समय नहीं है कौन। बस बस, धीरे धीरे दियो। हाँ फुलाथि पंडित जी, फुला लेथिन। है बकर बकर जे मुंह ताकै छी, लाबो दही से नहीं हेत। आँय दही लाबो ना। हाँ पंडित जी लाबै छी पंडित जी। जाउ सुन माय बैठो। अहिरो बॉय, हे हे, अत पमरिया के नाच भऽ रहल है का? से एम्हर से एम्हर, एम्हर से एम्हर छमक रहल छ। नहि पंडित जी, दही जमि रहल छै ना। दही जनमेबे करे ना बच्चा तऽ नहि ने देलकै लाउ उठा के पंडित जी लऽ आबै छी अरे वो नहीं तो हम पी जेबै लाउ जल्दी से जनई में रहल है दही कोनो पे करबे अखन तक नहीं बौआ अखन तक नहि एलै, चूरो कतऽ रहि फुला गेलै? देलखिन ये पंडित जी कनिया की करबै सब अहाँके किरदानी यऽ है तीनू जे एके थान बैसल छ ठड़ा छ से कथी ले ठड़ा छ नहि पंडित जी अतै छी एक जुग सच नहीं खेबै तऽ मना तऽ हमरा नहीं नहि पंडित जी पंडित जी की कहि रहल छथिन भोजन पर अहाँ सब बैसा देलू आ तकर बाद अहाँ सब जल्दी लाओ ना की अहाँ सब बकर बकर ता लाबै छी पंडित जी हँ लाबै छी पंडित जी माय आबि गेलै आबि गेलै आबि गेलै है के आबि गेलै पंडित जी पंडित जी आरी बारी से आबि गेलै मरबै हम कखनी से आरी बारी से आबि के आ तऽ बैसल छी आ ई दोसर के आबि गेलै आरी बारी से हमहूँ की तकै छी चलू ने अंदर चलू पंडित जी देखा ने नहि तऽ चलू ने ओ बुझि पड़ै है ई दही लए गेल छलै ई दही लऽ के आयल हेतै ताहि दुआरे कहलकै लेली रे बौआ हाँ जल्दी यै ई तीने गो आम की कहै छी रे जै गाछ पर गेल छली आम तोड़े ले आ ओ हमे सर लहे है ताहिमे के सब आम टूटि गेल छलै आँय? ई तऽ नीचा में खसल छलै से आम उठा के लऽ एलियै चले है तऽ ओते काल कतऽ लागि गेल अहाँ के आब की कखन करी से पंडित जी के बहला फुसला कर रखने अरे छियै मैया जे हमरा कुछ देखै छै जल्दी जे छै से दियौ ने धो जे भेलै से भेलै माय केना करै छै से पैत रहि जाने तऽ बेइज्जती भऽ जेबै माय चल उठा डर लगे या चल या चल पकड़ पकड़ चल लऽ कऽ चलू कनिया चलू चलू पहिले एगो गायब जल्दी लाओ जल्दी हाँ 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 लऽ कऽ आबै छी पंडित जी हाँ हैया देखिए अरे बा दही के जगह पर आम आ उहो में सरहा आम रो रो की है रो आय की बात भेल चला की देलही हमरा पंडित जी अरे जे किछु है से ओकरा उठाउ ना हट अब की करबै जे तुक पर भेट गेल वएह ठीक है उठा उठा लिअ हट इएह बात भेल छलै रौ इएह बात भेल छलै आ सब सब दिस किया मुँह घुमा लेलियै आय बात भेल छलै दही के आई आम दऽ देलियै आ ओहोमे सरलहा आम बस कहल हमर नहि बाबू खेब। नहि कहलक जे मटकुरी फूटि गेलै पंडित जी हट श्री कृष्ण राधे राधे बोलो सीताराम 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 राम हट मैं नहीं खाऊंगा सरल आम मैं नहीं खाऊंगा सरल आम पंडित जी प्रणाम पंडित जी प्रणाम हट! खा लिए ना चूरा आम हट! झूठों को करती है काहे को प्रणाम मैं नहीं खाऊंगा सरल आम मैं नहीं खाऊंगा सरल आम पंडित जी पंडित जी सड़ल ज्यादा कहाँ है रे ऊपर से जहाँ तक सड़ल है ना तो ओकरा जे काटि के हटा दियौ दू चारि गो तऽ पिल्लू होतै हाँ। आ ओहिके बाद चूड़ा में धऽ के खा लियौ के बीच हट! में दे दे हट! तुमको ऐसा शराप दूंगा कि जल जाओगे अपने मौगी को छोड़ के अब बुढ़िया संगे उड़र जाओगे पंडित जी पंडित जी एहन शराब नहीं देथिन अगर बुढ़िया जरूर उहेर जेतै तो फिर हम केकरा साथे रहबै हाँ, पंडित जी। वापस लऽ लेथिन वापस शराब लो हट! वापस आई लो लिपस्टिक वाली don't touch मैं बोली अब तुमको शराब दूंगा कि फट जाएगा नब का चोली नहीं पंडित जी नहीं पंडित जी हट! चोली हम परसुए से आके लऽ लिए फट जेतै तऽ केना होतै अपन शराब वापस लऽ लेथिन हट! शराब वापस पंडित जी श्री कृष्ण राधे राधे बोलो सीताराम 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 राम श्री कृष्ण राधे राधे बोलो सीताराम सीताराम। मैं नहीं खाऊंगा चूरायाम मैं नहीं खाऊंगा ई सरल आम पंडित जी हे खा लिए की करबै गरीब दुखिया के है सरले हैया में हे खा लिअ, खा लिअ। हाँ, दही का मटकुरी लाओ नहीं तो हमार दादा दही का आत्मा के मटकुरी। शांति नहीं मिलते अरे लोल लिपस्टिक अरे मुंह काहे देख रहा है जाओ ना दही का मटकुरी लाओ ना जाओ फुटि गेलै फुटि गेलै फुटि गेलै यौ अच्छा। फुटि गेलै फुटि गेलै फुटि गेलै यौ रात दही के मटकुरी पंडीजी फुटि गेलै यौ रात दही के मटकुरी पंडीजी फुटि गेलै यौ फट आ पंडीजी अतबे नहि टूटि गेलै टूटि गेलै टूटि गेलै यौ अरे कथी टूटि गेलै टूटि गेलै टूटि गेलै टूटि गेलै यौ हमर सैया जी के गोरबा टूटि गेलै यौ हमर राजा जी के गोरबा टूटि गेलै यौ अहाँके सिर पर सिर चढ़ल अरे ई है। सब केना भेलै बौआ रे राति गरम पानि से जे सेकलियो से नहि ठीक भेलो हँ छुटि गेल पंडीजी अतबे नहि टूटि गेलै टूटि गेलै टूटि गेलै यौ अरे कथी टूटि गेलै टूटि गेलै टूटि गेलै टूटि गेलै यौ हमर राजा जी के गोरबा टूटि गेलै यौ हमर सैया जी के गोरबा टूटि गेलै यौ हुनकर हेने ओने कोइल छूटि गेलै यौ माय के माँ के सिर पर सिर चढ़ल है के रे बौआ अरे राति में गरम पानि से पिछड़लियो से नहीं ठीक भेलो चुप धोछिया हम तऽ पंडित जी के खुआबे के चलते नाटक कऽ रहली हन रे टुनकी बा ई बात तऽ हमहूँ बुझै छलियै कि सब किरदानी तोहर बहू के तू मनाबै छा मनाबै छा कि हमरा टूट जात हम कला मनैबो ई सब चीज हे! हटा के कमा पहिले एन्ने सुनू ई सब कोना भेलै की कहू पंडित जी राति में जे चित्रा के झटक एलै ना हाँ। मटकुरी छलै चार में टांगल एन्ना ओन्ना हिलते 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 धाय से ने टांगे पे गिर पड़ली माय गे ठीके कहै हमर पुतहु यौ पंडित हाँ पंडित जी ताहि दुआरे ज्यादा नाटक नहीं करथिन अब खा लेथिन खा लेथिन कम से सही बात कहलू कनिया सही बात कहलू अरे चित्रा के झटक में हमरो टूट गेलै ना के टूट गेलै कथी हिनकर टूट गेलै पंडित जी अरे कलकतिया के डांस टूट गेलै से कहती टूट गेलखिन हाँ कुछो भेबो कैले ओइ ओ तऽ छेबे नहि छलियै तऽ केना की हेतै हाँ तऽ ओ तऽ ताहि दुआरे तऽ होटल छलू पंडित जी आप हे कनिया एगो बात कान खोल के सुनि लिअ चित्रा के झटक से अहाँ बचे के रहब ओ किया पंडित जी जखन ते चित्रा के झटक हेतै ना हाँ तखन ते अहाँ से जरे घर में रहब नहीं तऽ अहाँ कहियो ने कहियो चित्रा के झटक में भागि जायब नहीं पंडित जी हम नहीं जेबै चित्रा के झटक में हाँ याद राखब ठीके कहै है खाती हाँ, पंडित सही जी लागत। केना के हमरा ससुर के पचमा बरखी सफल भ जाए है, अहाँ सब केतनो बाजू लेकिन हम आम चूड़ा नहीं खायब तऽ नहीं खायब यो हटो। पंडित जी आम चूड़ा खाऊ ने यो पंडित जी आम चूड़ा खाऊ ने यो पंडित जी बात बात पर गोसाऊ ने यो पंडित जी आम चूड़ा खाऊ ने हट। खाऊ ने यो पंडित जी आ दक्षिणा में अहाँ किया छी घबराइ छी साड़ी साया ब्लाउज सेट लगा के अहाँ के दऽ देब एकटा दक्षिणा में साड़ी साया ब्लाउज कथी ला देब हमरा के अलग आ पंडित के अलग। हमरा कोनो कनिया है से हमरा साड़ी साया ब्लाउज दे देखियौ कनिया पंडित जी के कनिया ने पंडित जी के कनिया नहीं छै। हट, आयो ई बात सुन के बड़ा तकलीफ है हमरा। आयो आके आइयो। बोल है अहाँ सब किया हंसलिए पहिले ई पहिले बताओ पंडित जी हिनकर कनिया नहि छै आय कनिया नहीं है तें ने हम जाइ छियै आड़ी बाड़ी हाँ? बारी बारी आइयो तऽ कमा खटा के केकरा दै छै पाइ कौड़ी बताओ बैंक बैलेंस करै छियै और ककरा देबै तऽ बैंक बैलेंस किया करै छी केकरा ला केकरा ला? केकरा देथिन पंडित जी अच्छा गप सब के हटाओ गप सब छोड़ू एगो बात हम कहै छी अहाँ सबके कथी अगर दान दक्षिणा दैये के है हाँ तो बहुत दान करू दऽ दियौ इएह लिपस्टिक वाली के हमरा हाथ में है बता छी आइयो रे गौ दान कऽ दे वृक्ष दान कऽ दे लेकिन बहु दान नहि हम कऽ सकै छी ई कोन बात कहै छी आब देखियौ छह महीना ला दिया बॉन्ड पेपर से बना लिया हे चुप रहू कागज के साथ देखियौ हम देखियौ जे जुबान दऽ दै छै लोग के से हम पूरा छह महीना में तऽ धिया पुता भऽ जेतै हमरा दोसर के बच्चा बउआ चुप पढ़े रहो। लागत रे चुप ने रे एना कहूँ भले यो पांडे जी कोनो खेती पथारी छियै से अहाँके छह महीना ला भरना राखि देत आ फेर जाकऽ छोड़ा लेतै ई की बाजलखिन वएह तऽ बात भेलै आँय तऽ सुनू ना हाँ की एहि दूगो आम से की हैत गर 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 एक गोरा पंडित गरू जी पेट हाथी छै ने? करके पोखरा कहल से दू चारि बोरा लाओ कम से कम 5 मीटर तक ऊंचाई एकदम ढेरी कऽ दिए कन आठी के आई खाउ ना है खाउ ना एबे ने करतै पंडित जी की देखियो बजबो नहीं करै छै स्थिर से खाते ने तऽ गला में बैठ जेतै पंडित जी कोनो बाढ़ि आबि रहल छै जे एते धरफड़ करै छथिन। पानि पी लियो। खाइत कलिया नहीं ने टोकही। खाओ खाओ। खेती बस खेती खाइ दाइ। मुहरिया देने है मुहरिया हट करा तो से ना दही करा में दही नहीं है ई नहीं है ऊ नहीं है। पंडित जी देख रहल हाय। छथिन केना के खाइ छथिन, हमहूँ सीख लेबै ओनाहिते के खाइ ला। हट मुंह तक ना बंद करू आम के ढेरी लाओ। हाय हाय मोई खा चली गया एक माथा फेंक देती का। पंडित जी मुंह में कुछ करे तो नहीं छथिन ना? खाइ दियो खाइ दियो। चूड़ा कोनो गरे वाला है जे करते मुंह में? आय बताई नहीं तो बात किया करे छै का? पंडित जी किया एक हाथ के जीभ बाहर निकाले छथिन? नीक से खाउ ने पंडित जी। पंडित जी अस्थिर से खाथिन ने। गे my गे my. पंडित जी बचा कर बच्चा के खाओ। डाव डाव को खा रहले आंधी तूफान नहीं बाप रे। पंडित जी ओ पंडित जी कहियो नहीं पंडित जी पंडित जी है लोली पिसी आ तो पैसला से काम चलता कि आम लेबा घर में से जल्दी जाओ बैठ। माय गे माय, हम कत से आम लबिए? ई टोन के वाला त 3 गो आम लऽ के एलियै, आ कत से आम दिए हम? जाइ छियै। ए लानी ए बुढ़िया जाता देखो तो घर में आम है लाबा लाबा पत्ता खाली है आता। 3 गो आमे लऽ के एलियै तऽ हम कत से आम लाइए रे? तऽ हमरा की कहै छै का? हे जा गल्ला कि नहीं गल्ला? चलो कोनो जा बहाने रहल निकालना, छी। कोनो बहाने निकालना तऽ से। बाप रे बाप, हाथ पर देला। केहन पंडित जी छै, केना हमरा ससुर के बरखी सफल हेतै से नहि जानि, लेकिन हम चलि जाइ छी। हे लाबा ना है मरवा है जाए आ तो मुंह तगड़ा से काम चलता हो है कि आम लेबे घर में से दू गो गेलो दूनू घर में घुस रहलो जरा आम लगा ना। पंडित जी कहल के नहीं खाब नहीं खाब। है। सर लोहो खा गेलै आ फेर मंगै कहाँ से आम आनि के दिए से नहीं जाने। आबै एक तो छी। पैसा दला आ ऊपर से घर जाए तो घर में घुसल रह जाए। आ तू की हमर मुंह ताके छ? देखबा हक से ने की कर जे जाए है कर घर में? हम कते से आम दी? हट! मुंह ताके ला त लग में बैस जेता मुंह ताके ला। मरबै ई सब तऽ केबाड़ियो बंद कऽ लेलकै छठ सिंह। देखह रे लाने रे रे देखो देखै छहक नहीं खाइ छलियै तऽ पंडीजी खा लिअ ना खा लिअ ना, आ जब खाइ लए बैसलियै तऽ सब घर घुसि के आ केबाड़ी बंद कऽ लेलक। आँय आँय ओकरा सबके की बुझाइ है रे? रे खोल ना रे, हाय खोल नहि होइ हौ। बुझ पड़े है एकरा सबके खिबै के मन नहि छै, नहि छै मन। आँय बेकारे चलि एलू, बेकारे ओतऽ चलि एलू। एहिसँ तऽ बढ़िआँ आड़ी बाड़ी छल, ओतऽ कमसँ कम तऽ चूड़ा दही तऽ मिलल छल। अतऽ चूड़ा आम खाइ लए हम बैसलहुँ से सब घर घुसि गेल। आँय देख बौआ, सफल नहि भेलो बड़की दादा के, सफल नहि भेलो। ए बुढ़वा के आत्मा भटकैत हेतौ। रातिमे नहि ढेपा फेकलको तऽ हमरो कहिया ढेपा फेकबे करतौ। शराब हम वापस नहि लै छियै, जे शराब दऽ दै छियै। रह रह घरमे जाइ छियै, चललियै आब तऽ दानो दक्षिणा से गेलियै रौ, दानो दक्षिणा से। आँय ओहि तोरा सबके देखा दै छियौ, रह घरमे रहबे तऽ रह।